एते धोखाबाजी अपनो बियाह करै छै सब दुनिया संसारमे। हम नहि जियै लए सकबै राम केलन के बिनु। आब हमर एकेटा लास्ट रुपया छै, रिक्शा मरिए जेबै ने से नीक रहतै, दोसरो संग तऽ बियाह नहि करतै। कतऽ कतऽ ओना की बुझै छी? बड़ी आसानी छै, तू मरि जेबही हम जिंदा रहबै। हमहूँ सार के कूदै के यही पर से कूदै के आत्महत्या कए लेबै। बाप रे बाप, देह जखनी से सुनल ये देह झनाक सिना उठल। मन देखी के सार मरि जाए पेड़े में, कहलिए मरि जेबै तऽ फूल चोबियो हमर मरि जेतै। गौ बाप की कहलको, की भेलौ से कह ना। गजले कर दो राम के लोन से बियाह के करिकबा करिकबा बियाह हमरे करते, ओकर बाप करते बियाह। हम खेलना से करते ना, करते नहीं बियाह। सीधा अंगुरी से कहीं घी बहर एलै, टेढ़ क्या का निकालऽ पड़ छै। ओकर बोली से सुनलियौ ना तखनी एहन बियाह जेतै तऽ लोक गाना गेबन नहीं। तू कान ना, तू कथी लए कानै छी? तू कथी लए आत्मा के झाँझ झर कर छी? हम छबे केल छी तब ओ जे बजलौ ने करिकबा जा ठीके छै, एना ओना समाजमे एना नहि होइ छै। तखनिए कलेजामे तऽ साइन मारे, साला ई की बाजि रहल छै? हम नहि रह सकबै तोरा बिनु। हमहूँ नहि रह सकबै। केहन गए केहन दराज छै से नहि देखै छी? कारी केहन मुँह चंडाल रहै छै, ओकर भीतरी केहन कठोर छै। ओ की जाने गेलै दू गोड़ा प्रेम के मतलब की जाने गेलै ओ? हाँ की गमै छियै? कथी लए कानै छियै? कानै छियै कथी लए? कानै छियै कथी लए? यहाँ मरि जेबै हम की करबै? जवाने में की करियै? विधवा भए जाइए, मसोमात बनि कऽ गाम पर। ए, सुनू ने, कहै छी नहि मरू ने। यहाँ मरबै तऽ हमही मरि जेबै अखनी सार के। एहिठाम से ना, ना, ना। एहिठाम से कूदि कऽ हम अपनी जान दए देबै। की बुझै छी? ना। लैला मजनू की प्रेम करी, हीर रंझा की प्रेम करी, ओहिसँ ज्यादा हम प्रेम करै छी यहाँ। हाँ? कोनो साधारण प्रेम छियै? ए ऊपर ऊपर करै छियै, भीतर से चाहै छियै। जाइ छै भगवाने घर से प्रेम करबै हम। चलू ओतै हमहूँ चलि जाइ छी। ना, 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 अखनिये ने हम ना, कूदै के ना, मरि गेलियै ने तऽ केना रहत? ना, ना, ना। हम बुझैत रहियै जे तू जेबही एहिठाम, बुझैत रहियै। भीतरी के चंडल चल मर भी कूदै के मरि ए, जेबै, चल। मर भी मर, मरबो कर, मर न, मर, मर न, मर के देखा दे तोर। मर, मर न, तोरा के मर जेबै। मर न, मर भी। एगो नहि मरबै गो बाप। मर भी। एगो घीच को, एगो घीच को। मर भी। नहि गो, एगो मर भी। एगो बाप घीच। मरते मरते एगो नहि मरबै। मरबी? नहि गो बाप। मरबी? एगो धसना खसतै गो। मर भी। ए, नहि मरबै। एगो बाप, एगो नहि मरतै। छोड़ न ओकरा, नहि छोड़ न। मरतै। कथी लए मरतै? जब कोई न मरबी तो मरे लिए ही कथी ला? ओना नाटक के लिए गो कहते मरे के नाम लेबै। मरबी? नहि मरबै। चर्च ना बियाह करते, छोड़ ले गो बाप। फेंकिए दे। ए, कर दे बाय। बेटी ससुरे बास की स्वर्गे बास? तोरा सोरंगे पठा दे, स्वर्गे ससुरे पठा। बास हुआ दे, सरंग के छोड़ दे गो बा। तोरा जे कहलियो ओहिना दुई थप्पड़ की देलिए। इज्जत प्रतिष्ठा हमर कोनो जवान नहीं छै। बहन पर हाथ नहीं उठाना चाहिए भाईजी, लेकिन न तो मरते। जवान बहन पर हाथ नहीं उठाना चाहिए, न तो मरते। ना ना, मर जतिए रखनी हम नहीं आते तो मर गेल तू रहती। मर बराबरी पाली लगे ना तो मर न। नहीं गो बाप। न मरबी? हम नहीं आती हो तो छै गो। ना से खसबे तो हड्डियों टाने रहते गो बाबू गो गो बाप। ए, गो कहै छली लैला मजनू की प्रेम गो केलकै, कम नहीं करे। हीर रांझा की प्रेम गो केलकै, वहना वहना नील कमल की प्रेम गो केलकै, बाबा गो तेरे नाम की प्रेम केलकै। तेरे नाम तऽ मरियो गेलै तऽ मर ना न। घुसे के बैठ मर न, मर न, गो बाप। मर न। गो हड्डियों टाने रहते गो। मर न, मर, मर न, मर, मर न, मर न, मर न। गो गैस को गैस को नहीं मरबे। मर। गो गो बा। नहीं मरबी? गो नहीं मरबे गो। नहीं मरबी? तू मरबी? नहीं मरते। मरबी तो? हाँ, नहीं मरते। तू नहीं, तू हट, तू गो हट, गो छोड़। तू हट, तू नहीं हट। मरते। मरबी? जे मरै छियै से बढ़िया तऽ बियाह के आदमी से नहीं तो श्राद्ध करबी, चारि छाक भोज की करबी। करबी? एहिना एना क्या के बियाह शादी हेतै? मारै छी घर में जाके। तऽ घर में समझेबै नहि, बुझेबै नहि। ए, बीएड केने छै बीएड। क्या क्लास पढ़ल कल छी? के नीचो मारलक। क्या क्लास पढ़ल छी? हमे हाँ? एसएलसी 3 दाबि देलियै, एको दाबि नहि पास भेल। नहि पास भेली? ई बीएड केने छै। हाँ। एकर चप्पल उठेबी तू? जे करऽ पड़तै से करबै गो, मरबै नहि लेकिन गो। लेकिन एकरा तू कुछ तोरा क्षमता के अनुसार, एकरा क्षमता के अनुसार लड़का तू नहीं छी। से नहीं तो तू एकरा डॉक्टर, इंजीनियर, कलेक्टर, मास्टर नहीं बनबै कुछो। तोर बहिन जकरा साथ में खुश रहते तकरा तू छोड़ दे छी आ डॉक्टर के इंजीनियर के ताकना पुरे छी। खुश रहते हमरा संग में तऽ हमरा में कथी के हम कमी? नहीं छोड़बै राम खेलन के जा। ना तऽ अखनियो मर जेबो हम लोग दुनू गोड़। दुनू गोड़ा मरबे? नहीं, इतना से नहीं मरबै गो बाप। अगर नहीं गो बाप। दुनू मर ना। अगर गोड़ लगै छै, नहीं मरबै, एतऽ से नहीं मरबै, हड्डी टूटि जेतै ओना मरबै। दोसर दिन मरै छै तऽ ओना मरबै। चल निकल, चल चल। तू अपन बाबूजी का कहलियो भोरे पठा देबो। बाबूजी के भोर में पठेबी, दसना छौ बा, भोर में तू पठेबी। यो सार दसना चलि जाइ छै दमकल के सामान किनै लए गो घर में रहतौ। तो गहूम पटबे के सीजन छै तऽ जेतै ने। जते बिगड़ल आदमकल छै सबके ठिकाई दसना लेना पूरे। पठा देबी काल्हि भोर में। काल्हि भोरे पठा देबी। तकर बाद हम आबै छी। जा दे भैया, भरि राति लग की हेतै, भोरे चलि जेतौ। प्रतिष्ठा इज्जत नहि छै गे, छोड़ गे, चल ना मत, चल चल ना मत। रे भोरे पठा दे जो। भरि राति लग की भए? फेर कहै छौ मुँह सम्हारि के बज। चल चल चल। फुलचोबी जो ना, तू टेंशन नहीं ले, मरिया नहीं, लेकिन मरऽ लगिया तऽ हमरा फोन कए के मरिया गौ बाप न तऽ हे आत्मा भटकतै हमर। ए घर दऽ कात कात हमर आत्मा घुरैत रहतौ, हमहूँ मरि जेबो। ले बाय। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।